पिछला 2-3 सालसँ एकटा समस्या जे आश्चर्यजनक रूपसँ मॉन्स्टर भऽ गेलै, राक्षसके साइजके भऽ गेलै, ओ छै ग्राउंड वाटर, मतलब भूजल। केओ कल्पना कऽ सकै छै कि जाहि जिलामे 18-19 टा नदी बहतै, मतलब हर जगह पर तालाब रहतै, ओकर जिला मुख्यालयके लगभग 70 से 75 80% क्षेत्र जे छै से जलविहीन भऽ जेतै, चापाकल सुखा जेतै, लोकमे हाहाकार रहतै। हम गप करै छियै, मोहल्ला सबमे देखै छियै, हमरा साँझ साँझमे टहलै छी तऽ हमरा अलग अलग वार्डमे हम जा रहल छी एज ए कैंडिडेट नहि, ओनाही गप करऽ लेल बुझल आश्चर्यजनक छै। लोकल अथॉरिटीमे केओ कोनो पॉलिटिकल पार्टी के आदमी, चाहे कोनो लोकल रिप्रेजेंटेटिव, विधायक, एमएलए, एमपी के समस्या नहि बुझाइ छै। आ दोसर जुड़ल छै, लिंक छै जे ग्राउंड वाटर ठीक होइ छै तब पोखरिसँ, पोखरि के टाउन के भीतर में पोखरि भरल जा रहल छै, सरकारी पोखरि के अतिक्रमण भऽ रहल छै आ लोग शांत छै। जे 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 जकरा पर जिम्मेदारी छै, अहाँ वोट लै छियै जनतासँ तऽ अहाँ जनताके पानि देबै ने यौ। पानि ओकर खतम भऽ जेतै 10 साल 15 साल बाद, अहाँ कथी करै छियै, कोन काज करै छियै? एकटा इम्पोर्टेंट चीज छै। आरो पोखरि पर कोनो कंट्रोल नहि छै, कोनो नियंत्रण नहि छै, लोक सब जतऽ मोन होइ छै भरल जाइ छै। जे टाउन के बीच में जे पोखरि सब छै तकरा चारू बगल से लोक सब घेर लेलकै, देवाल लगा दै छै आ तब अंत में ओकरा भरनाइ शुरू कऽ दै छै, अपन अपन हौज करै छै। तऽ वाटर के स्टैंडर्ड खराब भऽ जाइ छै, दूषित भऽ गेलैए पानि, आ दोसर लेवल कम छै। आ ई जल जे छै से कंट्रोल में छै, वाटर बोर्ड प्लस नगर निगम के अधिकार में छै, कथी कहै छै जे तालाब। तऽ ई सिंसियर प्लानिंग के जरूरत छै। सिर्फ नगर निगम से नहि हेतै, सरकार के एक्टिव हुअ पड़तै, इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव छै हुनका एक्टिव हुअ पड़तै, आ जे प्रबुद्ध वर्ग छै समाज के ओकरा साल में एक बेर दू बेर गोष्ठी करऽ पड़तै, बैसऽ पड़तै। This is a big problem, we have got to sit and solve it. मतलब लेकिन अहाँ देखबै ककरो छै नहि, ककरो जल्दीबाजी नहि छै, बुझाइ छै कोनो समस्ये नहि छै। आ हम जे देख रहल छी बहुत भयंकर प्रॉब्लम छै। गर्मीमे गाछ नहि छै, मधुबनी दरभंगा रेगिस्तान जेना छै। अहाँ एक कोनासँ दोसर कोना अगर मेन रोड पर जाइ छी तऽ दिल्ली बॉम्बेमे जायब तऽ अहाँके दुनू साइड गाछ भेटत, आ ई जंगल गाछी वाला एरिया छै ताहिमे अहाँके गाछे नहि भेटत। लोक सब मतलब राक्षसी प्रवृत्ति अंदर घुसि गेलैए कि कोन एहन बात छै, गाछ काटि काटि कऽ लोक सब दोकान आ मकान बनेने जाइ छै, नहि बुझलियै? तऽ पर्यावरणमे हमर सबके एकटा एकटा तऽ मतलब जल बहुत भयंकर छै, तालाब बचाबऽ के, आ एकटा हमसब फॉरेस्टेशन केना कऽ सकै छी टाउन के, शहर के अंदर में, ई एकटा कंसर्न छै। एकरा सब गोटा के देख कऽ करऽ पड़तै। हमरा बजले किछु हेतै नहि, सब गोटा जाबे तक यूनाइटेड रूप से बात नहि करबै तेना थोड़े हैत यौ, एना नहि हैत। मतलब ठीक छै, अहाँ करैत रहू, देखैत रहू, से बात।